नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। लगातार हमरा सब एकटा सीरीज के शुभारंभ केलहुँ हैं और ओहि सीरीज पर हमरा सब लगातार बातचीत कऽ रहल छी जे नवका राष्ट्रीय शिक्षा नीति में मैथिली कतऽ छै किंवा जे वर्तमान परिप्रेक्ष्य छै ताहिमे यूपीएससी बीपीएससी सैकड़ों के संख्या में हमरा सब निकालैत छी, मुदा तकरा बादो मैथिली भाषा के मैथिल के बीच में जाहि तरहक एकटा प्रेम हेबाक चाही, एकटा स्नेह हेबाक चाही या मिथिला मैथिली के लऽ कऽ जे छै से जाहि तरहक एकटा आंदोलन होइ, अगर मानि लिअ हमरा अधिकार से अगर केओ गोटा वंचित रखैत छथि तऽ ओहि ओहि परिस्थिति में अगर एहन तरहक एकटा आंदोलन होइ जे आंदोलन के हमरा सब केंद्र बनि सकी, ताहिमे कतौ ने कतौ जे छै से मैथिलमे ओ चीज निकलि कऽ नहि आबि रहल छनि। अंतिम बेर हमरा सब भाषा आंदोलन के लऽ कऽ चाहे गाहे बगाहे मजबूरीमे जेना तेना या फेर ई कही जे भऽ गेल, तऽ ओहि आंदोलन के बाद जे छै से हमरा सब बस्ता जेना गेलहुँ। हमरा सभक मनोवृत्ति जे छै से ई भऽ गेल नहि आब साहित्य अकादमीमे हमरा सबके बहुत दिनसँ पहिलेसँ जे छै चीज अइ हे, आब आठम अनुसूचीमे हमरा सबके जगह भेट गेल तऽ ताहिके बाद जे छै से चीज पूर्ण भऽ गेलै। हर हर बेर जे छै से हमरा सब विद्यापतिके पुष्पांजलि अर्पित करियनि, ओहिके बाद ओहिमे एकटा नवका नाम अटल बिहारी वाजपेयीके सेहो जुड़ि गेलै। मुदा एहि मात्रसँ जे छै से मैथिलीके भलाई नहि भऽ सकै छै। जखन 800 आब सुनबामे जा रहल अछि जे 12 भाषामे जे छै से पाठ्यपुस्तक बनतै, तऽ फेर ओहिमे मैथिली किया नहि? तऽ मैथिली किया नहि, तऽ ताहिके दूटा बात छै। एक तऽ बिहारमे जे छै से नीतीश कुमार अहाँके एकरा द्वितीय भाषाके दर्जा नहि देलखिन हेँ, और तकरा बाद जे मैथिली के लऽ कऽ मैथिल के जे इंटरेस्ट छनि, जे हुनकर मोनमे एकटा स्नेह छनि, से नहि जागि रहल छनि। एहि तमाम विषय पर बातचीत करबाक लेल आइ हमरा संगे डॉक्टर अशोक अविचल जी जुड़ता और डॉक्टर अविचल जे छै से वर्तमान में कुलानुशासक छथि कोल्हान यूनिवर्सिटी चाईबासा झारखंड में, और ओकरा से इतर जे छै से साहित्य अकादमी में जे छै से मैथिली के संयोजक सेहो छथि। तऽ आउ सबसँ पहिले सर के स्वागत करैत छियनि। बहुत बहुत स्वागत, प्रणाम सर, मिथिला मिरर में बहुत बहुत स्वागत अछि अपने। धन्यवाद जी। सीधा सीधा जे छै से हमसब प्रश्न पर आबी जे मैथिली के जे स्थिति छै ओहिमे बिहार और झारखंड दुनू जगह लेब, चूँकि अपने बहुत सक्रिय छी झारखंड में और झारखंड में जे छै से मैथिली के द्वितीय भाषा के दर्जा भेट गेलैए मुदा बिहार में नहि भेटलैए, एकरा कोन तरहे देखै छियै और दुनू जगह के मैथिल जे छै ओहि मैथिल के बीच में मैथिली के केना पबै छियै अपने? ओकरा नहि बुझि पाबि रहल छी। पहिने तऽ हमरा अहाँ आमंत्रित केलहुँ ताहि लेल मिथिला मिररके हम धन्यवाद, आ जे प्रकारक अपनेके अभियान अछि, चूँकि हम प्रायः फेसबुक पर जहन अबैए तऽ ओकरा गंभीरतासँ देखबाक प्रयास करै छी, हमरा निमन लगैत अछि। एहि प्रकारक देखलियै बहुत बात स्पष्ट होइ छै एहि प्रकारक अभियान अछि। एहिसँ झारखंड में मैथिली के द्वितीय राज्य भाषा के दर्जा भेटल अछि। चूँकि एकर प्रारंभ से लऽ कऽ अंतिम तक आंदोलन में हम कोनो ने कोनो रूपे शरीक छी, सम्मिलित छी, चाहे धरना प्रदर्शन होइ, विधानसभा घेराव होइ, सब संस्था सब के एक कड़ी के गप होइ, जे जेना होइ, जतऽ जे होइ, चाहे ज्ञापन तैयार करबाक होइ, जतऽ जे। मुदा आइ हम अपने द्वंद्व में छी जे हम कतेक प्रसन्न होइ। बिल्कुल। कियाक तऽ हमरा मोन अछि जे एक बेर जखन मैथिलीके छोड़ि देल गेल छल आ झारखण्डमे +2 मे जे 22टा टीचर छथि मैथिलीके, ओहि सब टीचर शिक्षकके हटाके रखबाक गप भेल छलनि दोसर विभागमे, ताहि समयमे जाहि प्रकारक आन्दोलन कयल गेल छलै ओहि क्रममे हम मुख्यमंत्री लग गेल छलहुँ आ हुनका कहने रहियनि जे विदित जी के नेतृत्व में 10 गोटे के प्रतिनिधिमंडल पूरा झारखंड से गेल छल। तो तत्कालीन मुख्यमंत्री हमरा कहने छला जे मूल तो आपका बिहार है ना, अगर बिहार में सुबह में मैथिली को द्वितीय राज्य भाषा का दर्जा मिल जाएगा तो रात में मैं दे दूंगा। बहुत सुंदर बात, बहुत बढ़िया बात। हुनकर व्यंग्य छलनि। मिथिला सांस्कृतिक परिषदक प्रतिनिधि, ओहिमे अंतर्राष्ट्रीय के प्रतिनिधि, रांची के संस्था सबक प्रतिनिधि छलाह, विद्यानाथ विदित जी सेहो छलाह। हम हमरा हम ओहि टाइममे हम एतऽ सेक्रेटरी छलहुँ, मगर +2 मे मैथिली तुरंत वापस कऽ देलनि। जकरा अधिकार देल जे छीनल गेल छल से +2 मे मैथिली झारखंड मे रहि गेलै, नहि तऽ समाप्त करबाक गप बहुत मतलब निर्णय भऽ चुकल छलै कैबिनेटमे। पशुपतिनाथ सिंह ओतऽ शिक्षा मंत्री दऽ देलखिन। तऽ संजोग एहन एलै झारखंडक जे मैथिल सब छथि, मैथिल संगठन सब छथि, किया तऽ हरदम ध्यान रखियौ लोकतंत्र में दबाव समूह के एकटा अपन महत्व छै। बिल्कुल। जँ एक जँ अहाँ एक भऽ कऽ छी, अहाँके विचार एक मोहरी अछि, तऽ झारखंडमे कमसँ कम एकटा भेलै जे एहि मुद्दा पर जे निष्क्रिय छलाह सेहो, जे सक्रिय छलाह सेहो, नकारात्मक केओ नहि छलाह। जे जतऽ जाहि स्थितिमे छलाह एहिमे अपना हिसाब केलखिन। एक दोसर के टांग घिचबाक प्रयास आंदोलन में कम से कम नहीं भेलै, प्रयास में नहीं भेलै। जिनका बुते जतबा भेलनि ओ प्रयास केलखिन। तकर परिणाम छै एतुका जे चूँकि बहुत रास एहन विधानसभा क्षेत्र छै जतऽ मैथिली भाषी वोटर प्रायः निर्णायक छथि। निर्णायक, चाहे ओ 25,000 वोट, 10,000 होइन, 8,000 होइन, तऽ जँ मैथिलीके लऽ कऽ एकटा कोनो स्टेटमेंट या कोनो गप अशोक अविचल दऽ देलखिन या केओ आर दऽ देलखिन तऽ ओकर विरोधमे कोनो स्वर नहि अबै छै। ओहिमे पार्टी लाइन वाला गप नहि अबै छै, फलाँ ई गप कहि देलखिन तऽ फलाँ ई गप कहि देलखिन। तऽ ओकर एकटा प्रभाव छलै जे 8टा विधायक जहिया विधानसभा घेरल गेल छलै ताहि दिन 8टा विधायक विधानसभा में ठाढ़ भऽ कऽ कहलखिन जे मैथिल लोग विधानसभा घेरे हुए हैं, सरकार क्या कर रही है। विधानसभा अध्यक्ष पक्ष में छलाह। तऽ ई सब परिस्थिति में एतऽ भेलै आंदोलन के कएटा स्वरूप भेलै। गुलाबक फूल दए कऽ गांधीगिरी कयल गेलै। एतऽ सब विधायक के गुलाबक फूल देल गेलनि। कतेक बेर ज्ञापन, 2 बेर विधानसभा घेराव, बहुत रास संस्था सब सब संस्था सब मिलकऽ अपन काज केलनि। अंतर्राष्ट्रीय मैथिली परिषद के नेतृत्व में 2 बेर घेराव भेलै। फिर झारखंड मिथिला मंच, रांची, जमशेदपुर मैथिली मंच सब मतलब मदद के, सबक मदद छनि, सबक अथी छनि सब। तऽ तैं एतऽ सफलता भेटलै। एक भऽ कऽ सब लड़ला, सब जिनका जे क्षमता छलनि, जेना जे राम सेतु बनबा काल में गिलहरी के जे क्षमता छलै से अपन काज केलनि, के जे क्षमता छलनि से अपन काज केलनि, बौद्धिक वर्ग अपन क्षमता केलनि, आ जे आंदोलन कऽ सकै छलाह ओ आंदोलन केलनि। एतऽ एकटा मैथिली भोजपुरी समन्वय समिति बनलै जे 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 25 ठाम पुतला दहन केलकै मैथिली भोजपुरी दुनू के लेल। किया तऽ ओतऽसँ बाहर छियै, लड़ऽ पड़ै छै, कए तरह गप होइ छै। ओ ओहो ठमी केने रहियै ओकर व्यवस्था कऽ। खैर, तऽ एतऽ भेल। मुदा ई वास्तविकता गप छै, ऊर्जा गृह होइ छै आ मैथिलीके ऊर्जा निश्चित रूपसँ बिहारके जे ओ सहरसा, सुपौल, मधेपुरा, पूर्णिया, किशनगंज, समस्तीपुर, बेगूसराय, सीतामढ़ी, मुजफ्फरपुर आ तकरा बाद दरभंगा, मधुबनी। सीधे सीधे कहल जाय जे मधुबनी से लऽ कऽ वैशाली और शिवहर से लऽ कऽ किशनगंज। हाँ, किशनगंज। तऽ ई जे छै, ई जे पूरा क्षेत्र छै ओ मैथिली के बेस क्षेत्र छै। जाब ओहि जाब तऽ जाब आब इहो एकटा दुर्भाग्य गप छै जे जै बिहारमे राज कार्यालयी भाषा बनेबाक बनबाक लेल एकमात्र मैथिलीएटा उपयुक्त भाषा छलै। उपयुक्त भाषा छै जी, एकमात्र उपयुक्त भाषा छलै शब्द एहि दुआरे कहि रहल छी जे जहिया बिहारक कार्यालयी भाषा की होइ, बिहारक राजकाजक भाषा की होइ, ओ तय भऽ रहल छलै। ओहि कमिटीमे राजेंद्र बाबू सेहो छलाह, डॉक्टर अमरनाथ झा सेहो छलाह। अमरनाथ झा अपना किताबमे बड़ सुन्दर एहि गपके लिखने छथिन। ओहिमे एकेटा मैथिली टा छलै बिहारक भाषा जकरा अपन साहित्यिक परम्परा छलै, अपन लिपि छलै, अपन एकटा व्यवस्था छलै, कोनो विवाद नहि छलै, दोसर कोनो भाषाके साहित्य नहि छलै। आइ तऽ कएटा भाषाके ठाढ़ो कयल गेलै आ कएटा भाषाके अपन विकासो भेलै हँ क्रममे, कए तरहक गप छै, हम नकारात्मकतामे नहि जाय चाहै छी। तऽ ओहि ओकरा आइ तक दोसर राजभाषाके दर्जा सेहो नहि देल जा सकलै। जहन कि जँ अहाँ तकनीकी रूपसँ देखबै तऽ श्री कृष्ण सिंहसँ लऽ कऽ आ मिश्र जी तक, जगन्नाथ मिश्र तक, कएटा मुख्यमंत्री, शिक्षा मंत्री एहि क्षेत्र सब क्षेत्र, चाहे बेगूसरायके होथि, चाहे ओ सहरसाके होथि कि मधुबनी दरभंगाके होथि, एहि क्षेत्रके प्रभाव, राजनीतिक प्रभाव रहलै, एकरा हमसब नकारि नहि सकै छी। एकरा एकरा तऽ हम कनेक दोसर कनेक परिमार्जित रूप में एकरा हम कहै छियै जे ई जे पछिला 30 साल रहलै, जाहिमे 15 साल मगह के और 15 साल भोजपुर, ताहिसँ पहिले तऽ कमोबेश जे छै से पटना के सत्ता के निर्णायक भूमिका में मिथिले छलैया। हमर इशारा उम्हरे अछि, हमर संकेत उम्हरे अछि जी। तऽ ओहि समय मे देखियौ, ओहि समय मे जहन विवाद नहि छलै, भाषा कोनो विवाद नहि छलै, जाहि टाइम मे उर्दू के द्वितीय राजभाषा बनायल गेलै ओहि टाइम मे मैथिली छोड़ि कऽ बिहार मे कोनो भाषा नहि छलै जकरा मातृभाषा कहल जा सकै, बिहार नहि छलै। आब तऽ कएटा ठाढ़ भेल समय के विकास। देखियौ, भाषाके विकासक एकटा इतिहास होइ छै, हम ओकरा रोकि नहि सकै छियै। भाषाके अन्तर्गत बोली आ ओहि बोलीके साहित्यिक रूपसँ विकास, फेर भाषाके रूपमे ओकर मान्यता, ई एकटा प्रक्रिया छै। से जँ नहि, एकटा भाषा वैज्ञानिक हेबाक नाते चूँकि हम भाषा विज्ञानक छात्र अपना के मानै छी बेसी, ई जँ से नहि होइतै तऽ संस्कृते के भाषा रहितै, संस्कृत से मैथिली तक नहि अबितै। मगर बिहारमे सरकारक द्वारा मैथिली के राजभाषा के दर्जा नहि देब दुर्भाग्यक गप छै। आ मैथिलीएके सङ्गे नहि, बिहारक जे बिहारक गप कहि रहल छी, मिथिले टाके नहि गप कहि रहल छी, बिहारक जे आध्यात्मिक, सांस्कृतिक आ राजनीतिक इतिहास तकरा सङ्गे धोखा छै। आ ओ एहि कारणे भऽ रहल छै जे मैथिल सब राजनीतिक शक्तिके रूपमे, मैथिल जहन हम चर्चा करै छी तऽ मिथिलाके रहनिहार एक एक व्यक्तिके जे यात्री जीके जे परिभाषा छनि मैथिलक, जे ओ मिथिलाके माटि पानि पर रहनिहार चिड़ै चुनमुनी जे नाजिम रिजवी कहै छलखिन, हम तकर चर्चा करऽ चाहै छी। ओ सब गोटे जाबऽ अपनाके नहि बुझथिन जे भाषाके सम्मान भेने बिना हमर सम्मान नहि हैत, आ सब आ जाबऽ ई नीक रूपसँ राजनीतिक मुद्दा नहि बनतै, बिहारमे राजनीतिक मुद्दा नहि मिथिलाञ्चलके उद्योग छै नहि मैथिली छै, जहिया ई मुद्दा नहि बनतै राजनीतिक आ आमजनक मुद्दा, केवल ऊपर ऊपर मुद्दा नहि, यथार्थ किछु आओर होइ छै, हल्ला गुल्ला किछु आओर होइ छै, आम जन जाबऽ एहिसँ नहि जुड़तै जे हमर मैथिली, हमर मातृभाषा, हमर मायक बोल, ताबऽ कठिनता तऽ छै। किया तऽ एखन की भऽ रहल छै ओतऽ राजनीतिक मुद्दा नहि छै। ललित जी इम्हर छथि तऽ हम इम्हर छी, मुद्दा ई छै। बिल्कुल भऽ सकैए जे जे पार्टीके हम वोट देबऽ चाहबै ओ हमर वोट मंगैयो लए नहि आबऽ, इहो बात सम्भव छै, हम देखलियै। मगर हम तैयार छी, किया तैयार छी तऽ अशोक जी इम्हर छथि तऽ हम इम्हर छी। तऽ ई जाबऽ एकटा मुद्दा नहि बनतै जे जँ हमरा मैथिलीके जे राजभाषाके दर्जा देबाक नहि अपना घोषणा पत्रमे सम्मिलित करत, अपन मुद्दा नहि बनायत, तकरा हम वोट दियौ आ नहि दियौ की फर्क पड़ै छै। जी एकटा एकटा प्रश्न हमरा और एहिठाम उठि रहल है। प्रश्न जे छै से हमरा मोनमे ई भऽ रहल है जे राजनीतिक अगर बात करी, कारण जे छै से प्रदर्शन सड़क पर होइ छै और ओकर इम्प्लीमेंटेशन जे छै से हाउस के अंदर होइ, चाहे ओ विधानसभा होइ, लोकसभा होइ या राज्यसभा होइ, कतौ। तऽ जे मिथिला सब दिनसँ जे छै से अपन वर्चस्व स्थापित कऽ कऽ पटनाके गद्दी पर रखलकै, वा ललित नारायण मिश्र, भोगेंद्र झा सन जे लोक सब छलाह हे जे संसद तकमे अपन उपस्थिति दर्ज करबैत रहलनि, जाहिमे जे छै से पार्टी लाइनसँ इतर ओहिमे मिथिला छलै। मुदा एखुनका जे हमरा एखुनका जे नेता सब छथि ओ सब चाहे दबाव पर होय, किछु गोटाके हमरा कहलासँ, किछु गोटाके अहाँ कहलासँ, या किछु गोटाके मोनमे हमरा ई अबैया जे 5 सालमे हम किछु करी वा नहि करी, सिर्फ मिथिला मैथिलीमे जाकऽ हम लोकसभामे शपथ ग्रहण कऽ ली, विधानसभामे शपथ ग्रहण कऽ ली, मखानक माला पहिरा दियनि और हमर गर्दनके उतरी टूटि गेल, तऽ आखिर एहन तरहक मनोवृत्ति किया आबि रहल छै? आइ मानि लिअ छोट सन एकटा बात जे एखन मखान के बात करी, जे मखान जे छै जे विशुद्ध रूपसँ मिथिलाके वस्तु छै, ओकर उत्पत्ति मिथिलासँ भेल छै, मिथिला ओकरा सालों तक जे छै से पूरा दुनियाके सप्लाई करैत रहलै, आइयो कऽ रहल छै, मुदा ओकर जी I tag जे छै से आइ बिहारक नाम पर लेल जा रहल छै, ओकर जे अस्मिता छै मिथिलाके से खत्म कयल जा रहल छै। कोनो राजनेता जे छै से निकलि कऽ नहि आबि रहल छथिन, एहिपर विरोध नहि भऽ रहल छै। अपना मातृभाषाके लऽ कऽ अहाँ एक दिन सदनमे जाकऽ जे छै से डी डी मैथिली, आकाशवाणी मैथिलीके लेल अहाँ बात करै छियै, केंद्र अहाँके सब दिन मदद कऽ रहल है, खास कऽ जे एनडीए सरकार छै मैथिलीके सब दिनसँ मदद कऽ रहल छै, लेकिन ओ लोकनि अहाँके स्टेटमे प्रदर्शन नहि करै छथिन, कारण चीज जे छै इम्प्लीमेंटेशन जे छै से स्टेट गवर्नमेंट के छै, लैंड एक्विजिशन स्टेट गवर्नमेंट के छै, स्टेट गवर्नमेंट जे छै से एहिठाम द्वितीय भाषा के दर्जा नहि दऽ रहल छै। तऽ आखिर ओ नेता सब जे जे पतिया छोड़ाबै छथि ओ सब विद्रोह के स्वर किया नहि आबि रहल छै? नहि राजनेता मे आबि रहल छै आ नहि आम जनता मे आबि रहल छै। सुन्दर आर बड़ा स्पष्ट प्रश्न अछि। कनिक कनिक मतभिन्नता हम रखै छी। होइ की छै जे हर चीजके एकटा चरण होइ छै। कखनो कालके अखबारमे जे स्टेटमेंट छै ओहो किछु ने किछु काज कऽ जाइ छै। अखबारमे जे स्टेटमेंट छै ओहो काज करै छै, के स्टेटमेंट दऽ रहल छै ओहो काज करै छै। एकरा एहि स्वरूपमे लियौ, जहन मिथिला राज्य आंदोलनके लेल मे ताराकांत झा जी आयल छलाह, जी ताराकांत झा जी तो जमशेदपुरके चुनलनि जे हम जमशेदपुरसँ प्रारंभ करब, आ ओ फोन केलनि, एतऽ एला, आ जहन अगिला दिन ओ जाय लगला तऽ हमरा गप भेल छल बड़ा स्पष्ट जे बुझलियै हम जमशेदपुरके किया चुनलहुँ, तऽ किया सब अखबार एतऽ आइ हेडलाइनमे एतऽ से एतऽ तक देने छै जे मिथिला राज्य अभियान आ ताराकांत झा, ई आब बिहारोमे काज करतै। बिल्कुल। मतलब की होइ छै जे जँ एकटा आन्दोलन होइ छै जे जनता दिससँ निकलल छै आ ओहिमे नेता तैयार भेलै, आ एकटा छै जकर नेता नहि छै केओ, मतलब जनतामे जागरूकता नहि छै, ओकरा कोनो ने कोनो नेता दिससँ जगबऽ पड़तै। ई चाहे विधानसभामे चाहे लोकसभामे जे केओ शपथ लै छथि या अपन स्टेटमेंट दै छथिन। अखने दिल्ली यूनिवर्सिटीमे मैथिलीके पढ़ाइके लेल प्रभात झा जी के हम सुनै छलियनि जे उठेला, हँ बहुत रास विधायक सांसद सब करै छथि, तऽ ओहिसँ होइ। एतऽ झारखंडोमे मैथिलीमे हमर शपथ लेलनि, जएह लेलनि प्रतीकात्मक रूपसँ एतऽ, तऽ होइ की छै, ईसँ कतहु ने कतहु अहाँके एकटा मनोबल बढ़ै छै, चाहे ओ एकटा सीमित वर्गमे, मगर एकटा होइ छै मैथिली एतौ छै ओतौ छै, किछु एहिसँ वातावरण निर्माण जकरा कहै छियै, जरा अहाँ तऽ शायद हमरा लगैए मंचोसँ जुड़ल छी, तऽ जकरा नाटक लिखबा कालमे वातावरण निर्माण कहै छियै स्टेजके, तऽ ओ जे परिस्थिति निर्माण छै ताहिमे एकर अपन महत्व छै। भूमिका बननाइ एक तरह से। इतिहास लिखै छियै तऽ लिखै छियै रामदयाल मुंडा मैथिलीके लेल आन्दोलन केलनि, ओ जट जटिन लऽ कऽ विदेश गेला, भोगेन्द्र झा बात रखलनि, लिखै छियै ने साहित्य अकादमीमे भेलै तऽ बंगालके जे हमर विद्वान सब छलाह ओ सब काज केलनि। ई सब एकटा चरण होइ छै। एहि बातके तऽ मानऽ पड़त जे मिथिला क्षेत्रमे आम मैथिलक मध्य एहि सब बिन्दु पर जाबऽ जागरूकता नहि हेतै ताबत तक अहाँके जेन्यून मैथिल नेता जकरा पर ई प्रेशर होय जे जँ हम मैथिली लेल नहि बजबै, जँ हम मैथिलीमे नहि बजबै, मैथिलीमे हमर पर्चा नहि रहत तऽ मिथिलामे हमरा वोट नहि भेटत। चाहे ओ पर्चा हम कहि रहल छी अखन स्पष्ट, हमरा एज ए कोऑर्डिनेटर सेहो हम कहि रहल छी, ओ पर्चा जरूरी नहि छै जे जे किताबी मैथिली छै तहीमे होय, ओ मैथिलीके जे विविध प्रकारक बोली छै ताहिमे पम्पलेट होय तऽ ओ बेसी प्रभावी हेतै, चाहे ओ मुंगेरक बोली होय, चाहे भागलपुरक बोली होय, चाहे सीतामढ़ीके बोली होय, ओहि बोलीमे जे पम्पलेट छपै ओहो हमर मैथिलीके मैथिलीके छियै। ई हमरो सबके स्वीकार करऽ पड़त। ई केवल मानक मैथिली किया तऽ मीडियाके भाषा अलग होइ छै, पम्पलेटक भाषा अलग होइ छै, प्रचारक भाषा अलग होइ छै, साहित्यक भाषा अलग होइ छै, तऽ ओ करऽ पड़त। हमरा आइ मोन पड़ि रहल अछि, हम एकदम अवसरक उपयोग करैत 7म अंतर्राष्ट्रीय मैथिली सम्मेलन जमशेदपुरक एकटा उदाहरण देबऽ चाहब। ओहिमे तत्कालीन विधानसभा अध्यक्ष पंडित राधानंदन झा, 2000 ईस्वी घटना छी, 4 साल मात्र हमरा सबके 3 साल एतऽ एना छल, आ हम मंच संचालन करै छलहुँ। नीलाम्बर चौधरी जी मंच पर छलाह, राधानंद झा से छलाह, अध्यक्षता कऽ रहल छलाह, आ चुनचुन बाबू हमर मैथिली आंदोलन छलाह रहिका के, ओ बहुत हंगामा केलखिन जे जहिना अहाँ आइ हमरा से प्रश्न कऽ रहल छी, इएह प्रश्न ओ केलखिन जे अहाँ सब रिजाइन किया नहि दै छियै, बीपीएससी से हटा देल गेल छलै, बीपीएससी से मैथिली हटा देल गेल, अहाँ सब की कऽ रहल छियै विधानसभा या विधान परिषद में, अहाँ किया नहि रिजाइन कऽ रहल छियै? पता नहि नीलाम्बर जी के ओ गप आइ हम याद करऽ चाहै छी आ पूरा मिथिला भाषी के अहाँके माध्यम मिथिला मिरर के माध्यम से सुनबऽ चाहै छियै। ओ कहलखिन जो हमरा हमरा रिजाइन केलासँ मैथिलीके अधिकार भेट जाय तऽ अहाँ गारंटी दिअ हम आइ रिजाइन दऽ। मगर एकटा बात कहि दै छी, जहिया सब विधानसभा क्षेत्रमे कम से कम 5 से 10 हजार वोट मैथिली के नाम पर पूरक नागरिकमे बान्हब शुरू कऽ देबै तऽ सब पार्टी अहाँके पाछा पाछा आयत, अहाँके एजेंडा के पाछा पाछा आयत, मैथिलीके अधिकार केओ नहि रोकि सकैया। आइयो ई गप हम कहि रहल छी, वास्तविकता छै, अहाँ शुरुआत कऽ सकै छी, जाबऽ अहाँ निर्णायक नहि हेबै, अहाँके मुद्दा निर्णायक नहि हैत। बहुत सुन्दर बातचीत हमरा सबके चलि रहल छल और चलि रहल है। एहिमे किछु व्यवधान जे छै से आबि रहल सरके दिससँ, किछु तकनीकी व्यवधान, और फेर निश्चित रूपसँ जे छै से बहुत रास एहन बात छै जे बातके सोचऽ पड़तै। खास कऽ जाहि हिसाबसँ कहलनि हेँ जे जतेक काल तक हमरा सब ई नहि सोचि सकै छियै या एहिपर हमरा सब विचार नहि करबै जे मैथिली की छै, ई हमरा सबके बूझऽ पड़त। कोनो एहन भाषा, कोनो एहन चीज जे एक मुद्दा पर हमरा सब किशनगंजसँ लऽ कऽ शिवहर तक और मधुबनीसँ लऽ कऽ वैशाली तक एक अगर हमसब भऽ सकै छी तऽ ओ एकेटा विषय छै, और ओ ई विषय छै जे मैथिलीके ओहिठाम हमरा सब द्वितीय भाषामे हमरा सबके अधिकार भेटय, एहि पर हमरा सबके जे छै से लड़ाइ लड़ऽ पड़त। और द्वितीय भाषामे जे अगर हमरा सबके अधिकार भेटत तकरा बाद जे छै से ओहिठाम हमरा सबके एहि दिशामे काज करबाक अइ जे हमरा सबके पाठ्य पुस्तकमे मैथिलीके अनिवार्य रूपसँ शामिल करायल जाय, ओ कक्षा 1 से लऽ कऽ कक्षा 12 तक। ओहिके परिणाम ई हेतै जे हमसब ई एहि चीजके मांग नहि करी जे हमरा जे पाठ्यक्रम के माध्यम छै से मैथिली में होय। माध्यम जे माध्यम चलि रहल छै, हिंदी चलि रहल छै, अंग्रेजी चलि रहल छै, सीबीएसई चलि रहल छै, आईसीआईसी चलि रहल छै, एनसीईआरटी चलि रहल छै, माध्यम वएह राखल जाय। विषय ओहिमे से जे छै से एकटा ओकर मैथिली होय और ओहि मैथिली विषय में जे छै से कक्षा 1 से कक्षा 12 तक जे छै हमरा सबके पढ़ौनी हुए, ओ ऐच्छिक रूप से नहि हो, अनिवार्य रूप से। और तकरा बाद की हेतै तऽ ओहिमे मास्टर के नियुक्ति हेतै। आ मास्टर के जब नियुक्ति हेतै तऽ एहिठाम कनि टेक्निकली सोचल जाय जे कक्षा 1 से लऽ कऽ कक्षा 12 तक अगर एहि मिथिला क्षेत्र में अगर कुल मास्टर के अगर बहाली हेतै तऽ 1 लाख के आसपास हेतै। आब एहिठाम सोचल जाय जे मिथिला क्षेत्र में सिर्फ नहि, पूरा भारत में कोन एहन कंपनी छै या कोन एहन सरकारी संस्थान छै जे आइ के डेट में 1 लाख नौकरी सृजन कऽ सकैया एक बेर में। आब देखियौ जे नौकरी अगर औतै तऽ ओहि नौकरी में जे छै से चीज अहाँके आरक्षण छै, आरक्षण के बाद अहाँके सर आबि गेल छथि। सर अपन बात अहाँ पूरा करू। हँ, जतऽसँ वएह गप कहलहुँ तऽ ओ गप आइयो हम एहि बातके मानै छियै जे जाबत तक गाम गाममे अहाँ जागरूकता नहि, एहि मुद्दाके प्रति जागरूकता नहि हेतै, एकटा योजनाबद्ध तरीकासँ काज नहि हेतै, ताबे चाहे अहाँ ऊपरमे कतबो हल्ला करबै, ओ एकटा वातावरण निर्माण तऽ करतै, मुदा ओहि वातावरणक लाभ लेबाक लेल जमीन नहि उपलब्ध छै। जी, जते काल संबंध करबाक आवश्यकता। जी जी जी, जते काल नेटवर्क प्रॉब्लम छलै बीच में हम वएह फिलर दऽ रहल छलियै जे अखुनका डेट में मात्र एकेटा विषय छै, हमरा सबके कक्षा 1 से कक्षा 12 तक मैथिली अनिवार्य रूप से चाही। माध्यम अहाँके जे रखबाक से राखू। ओहिसँ की हेतै तऽ 1 लाख से बेसी मास्टर के नियुक्ति हेतै। ओहि वैकेंसी में जे छै से अहाँके आरक्षण होतै, सब वर्ग के लोक के नौकरी हेतै। तखन जे छै से लोक में ई जागरण हेतै जे मैथिली सिर्फ अशोके अविचल के या ललिते झा के नहि छनि, मैथिली जे छै से ललित राम के सेहो छै, अशोक पासवान के सेहो छनि आ अशोक तांती के सेहो छनि। तऽ तखन किशनगंज वाला मैथिली सेहो रहतै, बेगूसराय वाला मैथिली सेहो रहतै, शिवहर वाला मैथिली सेहो रहतै, मधुबनी वाला मैथिली सेहो रहतै। मानक हमरा सब बाद में तय कऽ लेब। तऽ ई चीज भेनाइ बहुत जरूरी छै और लोक के बुझऽ पड़तै जे मैथिली हमर कमाउ अइ और मैथिली सँ हमसब कमा सकै छी। नहि, एकदम ठीक गप अछि। प्रायः आब अनंतमूर्ति, युवा अनंतमूर्ति जी महान साहित्यकार नहि छथि, ओहो लगभग एक टाइपक गप कहने छलाह जे अहाँके मैथिली, जे हुनका संगे साक्षात्कार छल एकटा, तो कहने छलाह जे your Maithili जे live due to those person who speaks only Maithili, who speak only Maithili, जे यानी आम जन जे केवल मैथिली बजै छथि हुनका बल पर अहाँके भाषा जीवैया, चाहे कोनो भाषा भाषा जीवै छै। 1 से 12 तक मैथिलीमे पढ़ाइ चाही, बड़ा नीक गप छै, हेबाको चाही। मुदा एहि सङ्गे एहि तथ्यके ध्यानमे राखक अछि जे अखन जे नई शिक्षा नीति छै जकरा आलोकमे गप कऽ रहल छियै, आ नई शिक्षा नीतिमे इम्प्लीमेंट के सबटा जिम्मा दऽ देल गेल छै राज्य सरकारके। राज्य सरकार के कोनो चीज मैंडेटरी नहि छै। ई थ्री भाषा फार्मूला जे छै ओ 3टा भाषा कोन हेतै से राज्य सरकार तय करतै, तय करतै। तऽ घूरि फिर के बात एलै जे बिहारमे तऽ जहन सरकार हमरा मान्यते नहि देने यऽ तऽ ओ 3टा भाषा कोन लेतै? ओहिमे संस्कृतो छै, अंग्रेजियो छै, सब भाषा रहतै। अंग्रेजीके थ्री भाषा फार्मूलामे शामिल नहि केने छै, मगर ओहिसँ बाहर छै, मगर अंग्रेजी रहबे करतै एकटा केओ ने केओ। किया तऽ देखने हेबै पब्लिक स्कूल तिस्कुल सबमे अंग्रेजी रहऽ देने छै, ओकर नहि कतहु कोनो दिक्कत नहि छै। आब जे भाषा बचलै ताहिमे मातृभाषा मीडियम ऑफ इंस्ट्रक्शन की हेतै ई स्टेटके तय करब छै। 3टा भाषा ओकरा स्टेटमे की तय हेतै स्टेटके तय करब छै। आ स्टेट पर जे आम जनक दबाव चाही ओहि पर ओ निर्भर करतै जे सम्पूर्ण देखबै फेर एहिपर राजनीति शुरू हेतै, फेर एहिपर व्यवस्था शुरू हेतै जे कतऽ कोन प्रकारक गप कयल जाय। ओ कन्नड़क गप करै छलहुँ, कन्नड़ भाषासँ सिखबाक चाही जे कन्नड़के जे साहित्य छै से ओकरा कहल गेलै हँ, हमरा अनंतमूर्ति जी गप कहै छी, ओकरा कहल गेल हँ सहस्त्र नागके फन। जेना ओ नागके बहुत रास फन होइ छै, तहिना ओतऽ शिमोगाके कन्नड़ अलग छै, बेंगलोरके अलग छै, सब ठामक अलग अलग केन्द्र छै, सबटा साहित्यिक केन्द्र छै, केन्द्र छै। सब ठामक जे बोली छै तकरा साहित्यमे एक रंग के सम्मान छै। हमसब एतऽ मानक अमानक पर बहुत दिन से उलझल छी। किया तऽ एहि बातके हरदम ध्यान रखियौ जे भाषा वैज्ञानिक दृष्टिसँ जँ मानक भाषा या साहित्यिक भाषा के दूरी आम जनमे बेसी भऽ जाइ छै, खास कए कऽ जँ 40-60% फाजिल भऽ जेतै, जे 60% बेसी लोक साहित्यक भाषाके नहि बुझऽ लगतै अपना नजदीक, तऽ फेर ओ नव भाषाके स्वरूप लै छै। अहाँ ओ नहि चलतै। ई साहित्यिक विकासक ई परिपाटी छै, देख लेबै तऽ ओहि अनुसार साहित्यके अपनाके बदलऽ पड़ै छै। साहित्यकारक या जे व्याकरण छथि, तै ने पाणिनिके बाद पतंजलि तक बदलऽ पड़लनि। पाणिनि जकरा समेटलखिन, जे बचलै ओकरा पतंजलि समटलखिन, नहि तऽ कात्यायन, बररुचि, इन्द्र, बहुत रास व्याकरण भेला। तऽ व्याकरणक काज होइ छै जे बदलैत जे भाषिक परिवेश छै, बदलैत जे उच्चारण शैली छै, ओकरा समेटबाक प्रयास करब। ओ मैथिलियोके लेल आवश्यक छै। तऽ एक जेना देखियौ, प्री स्कूलिंग छै, जे प्री स्कूल जे 3 सालक लेल छै, ओकरा आङ्गनबाड़ीके लेल छोड़ि देल गेलै हँ, जे आङ्गनबाड़ीके माध्यमसँ ओकर 2 सालके जे छै से पढ़ाइ हेतै। आब मीडियम ओकर की हेतै, ई सरकार तय करतै। तऽ मातृभाषा एहि एकरे पूरकमे एकटा गप कहै छी, अपने एहि बातसँ अवगत छी जे हाईकोर्ट पटनाके निर्देश पर, आदेश पर राज्य सरकार एकटा आदेश पत्र सेहो पहिनेसँ जारी केने छै जे जाहि कोनो प्राथमिक विद्यालयमे 10टा कमसँ कम छात्र लिख मैथिलीके रहता, मैथिलीमे माध्यमसँ पढ़ऽ चाहता, तिनका लेल मैथिलीके पढ़ाइके व्यवस्था कयल जायत। पहिनोसँ छै, दरअसल छै, कार्यादेश छै, मगर ओ नहि भऽ सकलै ने, नहि भऽ सकलै। नहि, ओहिमे भी छै कि ओहिमे छै कि पॉलिटिकल पार्टी के संगे जखन हम कोनो सांसद या विधायक संगे इंटरव्यू करे के लेल बैसै छी, तऽ बड़ा सहजता से जे छै से ओ सब ई शब्द कहि कऽ हमरा से जान छोड़ा लै छै या अहाँ से जान छोड़ा लै छथि जे हम तक इम्प्लीमेंट करबाक लेल तैयार छी, अहाँ विद्यार्थी आनि कऽ दिअ। और ई एकटा एहन हुनका सब लग ब्रह्मास्त्र छनि जाहिके उपयोग कऽ कऽ जे छै से ओ सब बहुत सहजतासँ अपना आपके बचा लैत छथि। मुदा आम मैथिलमे ई बात जे छै से हुनका मोनमे नहि बैस पाबि रहल छनि जे आखिर हमसब एतेक सहजतासँ किया अपन जनप्रतिनिधिके भागऽ दऽ रहल छी। एकदम ठीक। आब अखने नौकरीके गप करै छलियै, हजारो नौकरी भेटतै। अखन कही जे अखन अखन जे हम ई गप नहि कहि रहल छी जे आई I T केनहार छथि या आई I am केनहार छथि बच्चा हमर, I I T I I M केनहार जे हमर बच्चा छथि, मेडिकलमे जायवला बच्चा छथि, हुनका लेल तऽ ठीक गप। मुदा जे जकरा कहि रहल छियै मध्यम श्रेणीके जे बच्चा छथि, जे 50, 55, 60%के भीतरमे अंक अनै छथि, हुनका सभक लेल विशेष कहै छी, ओ चाहे फिजिक्स पढ़ायत कि केमिस्ट्री पढ़ायत कि मैथमेटिक्स पढ़ायत कि इतिहास पढ़ायत कि मैथिली पढ़ायत, मैथिली पढ़ायत, हुनका लेल मैथिली माध्यमसँ जतेक नौकरी उपलब्ध छै से हिस्ट्री पर नहि छै, पॉलिटिकल साइंसमे नहि छै। जँ अहाँके फर्स्ट डिवीजन हैत तहन बहुत रास कॉम्पिटिशनमे अहाँ बैस सकै छी। भारत सरकारक जतेक कोनो नौकरी छै जाहिमे एकटा कोनो भाषा लेबाक अधिकार छै, ओहिमे मैथिलियो सम्मिलित छै, चाहे ओ दूरदर्शनके होइ, चाहे कोनो प्रकारक होइ, बहुत लोकसब सम्पर्क करैत रहै छथि, ओ छै। ओतबे नहि, बिहारमे अहाँके पता हैत जे जतेक +2 स्कूल छै आ हाई स्कूल छै जतऽ मैथिलीके छलै, एखनो बिहारमे जँ कतहु सीट खाली छै तऽ मैथिलीके सर्वाधिक सीट खाली छै। सर्वाधिक सीट खाली छै। किया तऽ अहाँ हिस्ट्रीसँ ग्रेजुएशन कऽ कऽ बी एड करै छियै, टेट पास करै छियै, अहाँके मैथिलियोसँ एम ए कए कऽ घरमे बैस जेबै तऽ नौकरी नहि ने भेटत। अहाँ बी ए कऽ कऽ घरमे बैस जेबै, नौकरी नहि ने भेटत। अहाँके बी एड करऽ पड़त, टेट करऽ पड़त। तऽ अहाँ फिजिक्ससँ केलियै, बी एड नहि करबै, टेट नहि करबै, घरमे बैसल रहऽ पड़त। ओहि आधार पर अहाँके कतहु नौकरी नहि भेट सकैए। अहाँ हिस्ट्रीसँ करबै, नहि भेट सकैए। B P S C, U P S C, आन आन भाषा भाषी सब मैथिली राखि कऽ उत्तीर्ण भऽ रहल छै, ओ ओकर तैयारी कऽ रहल छथि। आ मिथिलाके हमर बच्चा सब केना ओकर बेसीसँ बेसी लाभ लेता, चाहे ओ कोन यू पी एस सी के माध्यमसँ होयवला विविध परीक्षाके गप कहि रहल छी हम, केवल U P S C, B P S C के नहि कहि रहल छी, सब प्रकारक परीक्षामे कोना लाभ लेता ई गप बुझऽ पड़तनि। आ जे संस्था सब सक्रिय छथि, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक संस्था सब, हुनका सबके बुझऽ पड़तनि जे कोन रूपसँ बच्चासँ पहिने बच्चाके अभिभावकक मनमे जे एते दीर्घकालसँ जे बी पी एस सी मे नहि छलै, एकटा वातावरण जे निर्मित भऽ गेलै जे मैथिली रोजगारक माध्यम नहि छै, ओहिके दूर करबाक लेल कोन ढंगे प्रयास करता, कोना गार्जियनके मोनमे देथिन जे अहाँके बच्चा मैथिली राखत तऽ एकरा फर्स्ट डिवीजन हेतै, अहाँके बच्चा मैथिली राखत तऽ एकरा लऽ कऽ ई केन्द्र सरकारक सब नौकरीमे परीक्षा दऽ सकैए, पास करत, एकरा जल्दी हिस्ट्रीसँ पहिने नौकरी भेटतै। कम्पिटिशनक तैयारी ने मैथिली पूछै छै कम्पिटिशनमे, जब भाषा छोड़िके एक पेपर छोड़िके जे आइ बैंकक तैयारी करबै अहाँ तऽ हिस्ट्री लऽ कऽ करियौ कि मैथिली लऽ कऽ करियौ, तैयारी अलगसँ करऽ पड़त। ओहिमे जी के पूछतै, रीजनिंग पूछतै, मैथ पूछतै, ओ फिजिक्सो वलाके पूछतै, मैथिलियो वलाके पूछतै। एहिमे मैथिलीसँ अहाँ स्नातक छी कि फिर बढ़िआँ गप छै जे मैथिली कनि कमो पढ़ब आ तैयारी बेसी करब तऽ 3 साल जे अहाँ यूजी करब, डिग्री लेब ऑनर्सक, ओहि सङ्गे बैंकक तैयारी भऽ जायत, एस एस सी के तैयारी भऽ जायत, एम्हर फर्स्ट डिवीजन हैत तऽ एके बेरमे एखन तऽ आब कॉमन टेस्ट हेतै पूरा भारतक। हम कहै छी मैथिली लऽ कऽ जँ बच्चा तेज बच्चा साहब, जे बिल्कुल नीक वाला हम नहि कहि रहल छी, जे आनो विषयमे कमसँ कम थोड़ बहुत छथि, हुनका पढ़बाक इच्छा छनि आ ओ I I T I I am फ्रेमसँ अलग छथि, जँ हुनका I S O करबाक छनि तऽ मैथिली, शिक्षको बनबाक छनि तऽ मैथिली, बैंको करबाक छनि तऽ मैथिली, आ मैथिलीसँ बेसी हुनका सहयोगी केओ नहि भऽ सकै छनि। ई बात जँ अभिभावकके बुझेबामे हमसब सफल हैब तऽ विद्यार्थियो हेतै आ ओहो सब बहुत बढ़िया। जी, हमरा एकटा प्रश्न के अपने बहुत परिमार्जित रूप से जे छै हमरा ओहिठाम बता देलहुँ आ ओहिठाम हमरा पहुँचबाक जे छै से अवसर सेहो देलहुँ। ई काज करबाक जे छै से ई काज करबाक जिम्मेदारी ओहि संस्था सभक छै। 1930, अगर हम गलत नहि होइ, 1930 सँ हमरा सबके प्रमाण भेटैत अछि जे विद्यापति पर्व समारोह के शुरुआत के बहुत रास विद्वान लोकनि एहि सब सन कहि रहल छथि जे 1930 सँ हमरा सबके प्रमाण भेटैत अछि। विद्यापति के जन्म के जे छै से तिथि जे छै से की छनि ई कयासे टा लगायल जा रहल छै, मुदा कार्तिक धवल त्रयोदशी के हमरा सब हुनकर अवसान दिवस मानैत छी। विद्यापति पर्व समारोह जे मंच जहिया शुरू केने हेता हुनकर मूल कारण ई रहल हेतनि, चूँकि हमरा सब अवसान दिवस पर कार्यक्रम कऽ रहल छी, ई ध्यान में रहबाक चाही जे अवसान दिवस पर कार्यक्रम कयल जाइ छै और ओहि कार्यक्रम के मूल ई छलैया जे विद्यापति के लिखित जे ग्रंथ छनि, हुनकर जे लेखनी छनि, ताहि पर हमरा सब सालाना विचार करी, विद्यापति के साहित्य सँ हमरा सब समाज के की दऽ सकै छियै से विचार करी। मुदा ओ मंच कालांतर में आबि कऽ आब गीत संगीत अश्लील गीतक जे छै से केंद्र बनि गेल छै। ऊपर विद्यापति ततेक काल तक प्रासंगिक रहै छै जतेक काल तक विद्यापति के पुष्प माल्यार्पण कयल जाइ छनि, ओहिके बाद कतऽ जाइ छथि, नीचा में बहुत रास बोतल बहुत तरहक चीज के आबि जाइ छै। मंच पर आब सिर्फ जे छै से एकटा माफ करब कुकुर कटौज वाला जे छै से सीन देखबाक, दृश्य देखबाक भेटै छै। अहाँ गोधिया में नबैल होइ छै जे अहाँ हमरा एहि मंच सँ सम्मान करू, हम ओहि मंच सँ अहाँके सम्मान करैत छी। चीज टोटल अप्रासंगिक भऽ गेल छै। पत्रकारिता में ओहि व्यक्ति के सम्मान भेटै छनि जिनका पत्रकारिता में पत्र नहि हेतनि लिखल, ई एकटा विषय भऽ सकैत अछि। ओ सिर्फ मंचीय नहि, हम मैथिली अकादमी से लऽ कऽ साहित्य अकादमी तक के बात कऽ रहल छी और नाम लऽ कऽ बात कऽ रहल छी। साहित्य अकादमी के कन्वीनर हमरा संगे छथि, संयोजक हमरा संगे छथि। अकादमी चाहे ओ मैथिली भोजपुरी अकादमी दिल्ली होय, अकादमी के काज ई नहि छै जे सामा चकेवा के पर्व करेनाइ, अकादमी के काज ई छै जे ओकरा साहित्य के सृजन केनाइ। आइ आइ हम डॉक्टर नारायण झा के संगे मिलकऽ, डॉक्टर अशोक अविचल के संगे मिलकऽ, या जे केओ गोटा मिलकऽ छथि, हमरा दिन में 2000 कॉल अबैया जे यूपीएससी बीपीएससी तऽ करबै लेकिन पाठ्य पुस्तक कतौ नहि छै। हमसब ओहि दिशा में काज कऽ रहल छियै। अकादमी किया शिथिल भऽ गेलै? अकादमी के लग तऽ सरकारी पैसा छै, अकादमी से कोनो एहन मैगजीन किया नहि आबि रहल छै जे छात्रोपयोगी भऽ सकै? जे ललित झा के दूर दूर तक मैथिली कहियो नहि छलै, ओ मैथिली पढ़बो नहि केलकै, ततबे पढ़लकै जतेक अहाँ पढ़ने हैब या आम आदमी पढ़ने हेतै, जे 100 के ऐच्छिक विषय छलै, मुदा ओकरा आबि कऽ मजबूरी में काज करऽ पड़ि रहल छै मैथिली के। तो फिर अकादमी किया शिथिल भऽ गेलै? अकादमी जे छै, अकादमी सिर्फ सम्मान लेबाक जे छै से एकटा जगह किया भऽ गेलै? अकादमी किया नहि ओ जे छै? जी जी कने अपनेके अहाँ जे बड़ा स्पष्टतासँ बड़ा नीक लागल, इएह तेवर चाही, एही तेवरक आवश्यकता छै। मुदा कनि क्रम क्रम वाइज हम कहै छी। पहिल गप तऽ ई कहलहुँ जे एहि बातके बिसरि जइयौ जे मैथिली पढ़निहारक मैथिली छी, इएह छै द्वन्द्व आ इएह छै खतरा। बीज बुझऽ पड़ै छै, बीज कतऽ छै, जे माय सभक छियै। बिल्कुल। आ के मायके बेसी मानै छै कम मानै छै, ई अलग से विमर्शक विषय होइ छै। मुदा मैथिली माय छियै ओहि 4 से 5 करोड़ लोकक, आ सभक दायित्व छियै मैथिलीके लेल जे कऽ सकिए से केनाइ, जे कऽ सकिए। जयकान्त मिश्र मैथिली नहि पढ़लनि, ओ अंग्रेजीके विद्वान छलाह, अमरनाथ झा अंग्रेजीके विद्वान छलाह, और तऽ और जो जिनकर चर्चा केलियनि विद्यापति, ओ गारि सुनि कऽ मैथिली लिखलनि। बिल्कुल बिल्कुल। ओ बात कथा सुनि कऽ ओ मैथिली नहि पढ़ने छलाह, संस्कृतक चिक्कन विद्वान छलाह। आ हुनक जतेक आ जतेक ज्ञान आधारित पुस्तक छनि हुनकर से संस्कृतमे छनि, अपने जनै छियै। आ देसिल बहिना कऽ कऽ मैथिलीमे पदावली आ कीर्तलता कीर्त पताका छनि। बिल्कुल बिल्कुल। एक तऽ ई गप छै, ललित जी जहन मैथिली लिखथिन तऽ ओ अशोक अविचल जकाँ कविता समीक्षा नहि लिखथिन, नहि ओ मीडिया लिखथिन। आइ मीडिया कतऽ जा रहल छै, आइ संचार माध्यम कतऽ जा रहल छै, एकर जनतब ललित जी के छनि। आ चूंकि ओ मैथिल छथि तें हुनका मैथिलियो अबै छनि। तऽ ज्ञान आधारित जे विभाग छै मैथिली, ओ बढ़तै। जे मैथिली पढ़लनि तिनकासँ ई अपेक्षा थोड़े रखबै जे ओ जे छै से मैथिलीमे इतिहास किया नहि लिखलनि, मैथिलीमे भूगोल किया नहि लिखलनि, मैथिलीमे मैनेजमेंट किया नहि लिखलनि, मैथिलीमे इंजीनियरिंग किया नहि लिखलनि। ओ चाहे हिन्दीमे कोनो साहित्यकारके देखलियै इंजीनियरिंगके किताब लिखैत? नहि लिखतै। ओ केओ इंजीनियरे लिखतै जे हिन्दियो जनतै या इहो लिखतै। तऽ ज्ञान आधारित पुस्तक कोनो भाषाके, कोनो भाषाके ओ साहित्य नहि छियै, मुदा भाषाके रोजगार परक बनेबाक लेल सबसँ पैघ माध्यम होइ छै रोजगार परक। ओ वएह कऽ सकै छै जे मैथिलेतर विषयके विशेषज्ञ छथि। हम विशेषज्ञ शब्दक यूज कऽ रहल छी। ओ लिखै छथि, जेना जँ संस्कृत लिखऽ अबै छलनि विद्यापतिके तैं ओ देसिल बैनामे लिखबाक हिम्मत केलनि। तऽ जे केओ हमर लेखक हिस्ट्री लिखै छथि मैथिलीमे, विज्ञान लिखै छथि मैथिलीमे, या आरो भूगोल लिखै छथि अथी हिन्दीमे, अंग्रेजीमे लिखै छथि, वएह मैथिलियोमे लिख सकै छथि ओहि चीजके, आ ओकरा बढ़ावा देबाक आवश्यकता छै। जहाँ तक विद्यापति पर्व समारोहक गप छै, एकरा कनि भऽ सकैए कटु लागल, मुदा ई कहबामे हम कहऽ चाहै छी, स्पष्ट करऽ चाहै छी जे विद्यापति पर्व समारोहक जे प्रारंभ भेल छलै ओ जागरूकताके लेल छलै, जागरण अनबाक लेल भेल छलै। ओहिमे विद्यापतिके किताब नहि, अङ्गुरी एना की होइ छै अपना सब ओहिठाम, होइ की छै, दिक्कत की होइ छै जे चंद्रमा, गुरुजी चंद्रमा देखेलनि, अङ्गुरी देखलियै चंद्रमा, लोक अङ्गुरी पकड़ि कऽ बैस जाइ छै। अङ्गुरी चंद्रमा नहि छियै, गुरुजी चंद्रमा देखा रहल छथि। विद्यापति पर्व समारोहक मतलब छै जे विद्यापति जेना सब तरहे समृद्ध भेलाक बादो, राज पंडित रहलाक बादो, एतेक पैघ प्रतिष्ठित आसनमे रहलाक बावजूदो सामाजिक प्रमाद लोग तथा अपना समकालीन विद्वत जनक प्रमाद के सहैत अपन लोकक भाषाके लेल काज केलनि। देसिल वैना सबजन मिठा कहबाक हिम्मत केलनि। जी ई छलै ओहि देसिल वैनाके सम्मान, विद्यापतिके सम्मान छी। मिथिलाके जे सब क्षेत्रमे मैथिली छै ओ देसिल वैना छियै। ओहि देसिल वैनाके सम्मान जे छै ओ मैथिलीके सम्मान छी। ई हमर कहबाक तात्पर्य अछि। तऽ विद्यापति पर्व समारोह ओहि हिसाबसँ जागरणक प्रतीक छलै। ओहि लए बड लोक पैरे पैरे कतऽ कतऽ गाम गाम धऽ कऽ केलनि। आबक समयमे की छै, आबक आब परिवर्तन, स्वरूपमे परिवर्तन तऽ अब बादो होइ छै। सब एके दाबिए सबके कथी लाड़नाइ उचित नहि बहुत, मगर कतौ कतौ अब बातो छै जे वास्तवमे तऽ आंदोलनो होइ छै, काजो होइ छै, बहुत रास संस्था सब काफी सक्रिय छथि, मगर अपने अपने के बात सब नहि जँ छथि तऽ मैथिली कनियो कनियो एको डेगा डेगी आगाँ बढ़ि कोना रहल छै। आइ ललित जी मिथिला मिरर के माध्यमसँ पूरा सबके मैसेज पहुँचा केना रहल छथिन। तऽ किछु किछु गोटे छथि जे हुनकर, स्वाभाविक छै सब टाइममे सब तरहके वाद विवाद चलैत रहलै हँ, सब संस्थाके नेतृत्व रहलै हँ। ओ जे कहलियै पाग दोपटा समान ओहो होइ छै, आ ओकर कारण छै जे संस्थाके जे कार्यकर्ता रहै छथिन ओ हुनका संस्थाके संविधानक प्रशिक्षण नहि रहै छै। मिथिला की छियै, मैथिली की छियै, मिथिला मैथिलीके काज की छियै, आ हम कोन काज करबाक लेल कार्यकारिणीमे एलहुँ हँ, पदाधिकारी बनलहुँ हँ, एकर सही अर्थमे प्रशिक्षण नहि होइ छै। ओकरा कारणे बहुत बात जे छै से नहि देखाइ छै। मुदा एहि बातके तऽ मानऽ पड़त। हम रजनीशक गप कहऽ चाहब। रजनीशके केओ कहलकनि, रजनीशके केओ कहलकनि जे अश्लील चित्र सब जे छै से चारू कात रहै छै सिनेमाके, एहन सिनेमा किया बनक चाही? रजनीश कहलखिन अहाँके देखै लए के कहलक, अहाँ देखै लए नहि जाउ। ओ बिजनेस कऽ रहल छै, ओ व्यापार कऽ रहल छै, ओकर बिजनेस छियै, ओकर व्यापार छियै। ओ अहाँ ओ देखै छियै तैं ओ बनबै छै, अहाँ नहि देखबै नहि बनतै। अश्लील गीत अहाँ नहि देखियौ, अहाँ नहि सुनू, कोनो संस्था नहि अनतै। मुदा विद्यापति गीत शुरू हेतै आ लोक उठि कऽ विदा भऽ जेबै, अहाँ दर्शक जाय विद्यापति गीत ओ शास्त्रीय संगीत शुरू हेतै उठि कऽ विदा भऽ जेबै, तऽ कोन संस्था ई हिम्मत करत जे अहाँ रही नहि रही हम कुर्सिएके सुनायब? तऽ संस्थाके एकटा इहो रहै छै जे साल भरिक कार्यक्रम करै छी, ओकर दबाव साल भरि प्रशासन पर रहै छै, आगाँ एकटा वातावरण निर्माण होइ छै, ओहि भीड़के देख कऽ कए तरहक गप होइ छै, ओहिके लेल ओकरा भीड़ो चाही। तऽ भीड़क मानसिकता जे हमरा विद्यापति सुनक अछि, हमरा परम्परागत सुनक अछि, कोनो गायक गायिकाके हिम्मत नहि हेतनि जे मंच पर हम कएटा मंच देखलियै हँ जे पर अश्लील गीत शुरू केलनि विद्यापति पर्व समारोहमे, तऽ हमहूँ मंच पर से रोकने छियनि, उतारि देने छियनि, आधा पर गीत बंद कऽ देने छियनि। तऽ जे जे जनै छथि, एखन तऽ हम कनि प्रशासनिक बेसी शैक्षणिक प्रशासनमे बेसी छी, जाहि समयमे संस्था सबमे सक्रिय छलहुँ, लोकके बुझल छनि ई गप। आ बहुत मंच एकरा करै छै जे नहि, मैथिली मंच पर हम दोसर किछु नहि सुनब, अश्लील नहि सुनब। जँ झमकौओ गीत हेतै तऽ झमकौआ गीत नीक शब्दमे सेहो भऽ सकै छै। ई आवश्यक नहि छै जे अश्लील शब्दक प्रयोग कऽ कऽ हम झमकौआ गीत करी। मुदा विद्यापति जागरणक प्रतीक छिया, 7 घर तऽ डैनो छोड़ि दै छै, एकटा घर छोड़बै ने। बिल्कुल बिल्कुल। आब हमरा सब अकादमी दिस आबी। जी, अकादमी वाला किछु प्रश्न। जी, अकादमी अकादमी वाला सेहो किछु प्रश्न छलै जे अकादमी के काज जे छै। अकादमी के जे अपने प्रश्न केली, जेना हम साहित्य अकादमी के संबंध में कहि सकै छी। जी जी। जँ कोनो टिपिकल प्रश्न हुए तऽ कहब, साहित्य अकादमी अलग से कोनो भाषा के लेल, देखियौ सभक काज जे डिफाइन छै, जे अकादमी के काज की सब छै ओ डिफाइन छै, ओ की की करतै। ओ एकटा भाषा के लेल कोनो प्लानिंग नहि करै छै, ओकर सब भाषा, ओ ओकर जे 24, ओ 24टा जे ओहिमे भाषा छै, ओहि सब भाषाके लेल एक रंग कार्यक्रम जे छै से ओतय होइ छै। एहि कार्यक्रममे अहाँ कतेक अपना ओहिठाम कऽ सकै छी, अपना भाषा लेल कऽ सकै छी, से करू। जेना समकालीन साहित्य ओतयसँ निकलै छै, ओ अनुवाद अंग्रेजी रहै, हिंदी रहै, ओ सब भाषाके अनुवाद छपै छै। जँ मैथिलीसँ लोक अनुवाद कऽ के दै छथिन सेहो छपै छै। ओ अलगसँ कोनो भाषाके लेल एकेडमिक या ओ जे ज्ञानपरक जे अपने गप कहलियै, ओ पत्रिकामे ई विचार बड़ नीक अछि, कतहु ने कतहुसँ छपक चाही, चाहे ओ जतऽ कतहु छपै, छपक चाही। चूँकि हम यूपीएससी के विद्यार्थीके निःशुल्क अपना ओहिठाम राखि कऽ पढ़बै छियनि। पहिल I S Maithili, Maithili विषयसँ पहिल I S O हम देने छी, लड़कियों पहिल यूपीएससी हम देने छी। तऽ हमरा ई अनुभव जे अबै छथि, घरमे रहै छथि, एक सप्ताह 10 दिन रहला, पढ़ि कऽ गेला, हम एखनो ओ काज करै छी एतेक व्यस्तताके बादो। तऽ निश्चित रूपसँ ओहि प्रकारक एकटा पत्रिकाके आवश्यकता छै, मुदा ओ अकादमीके कार्यक्षेत्रसँ बाहर छै। अकादमी की करै छै तऽ सब भाषामे जे पुस्तक उपलब्ध छै, जकर कॉपीराइट अकादमी लग छै, तकरा ओ अनुवाद करबै छै सब भाषामे। दोसर गप, एक बेर कोनो एकटा नव तुरक लेखकके पहिल पुस्तक नवोदय योजना के तहत ओ प्रकाशित करै छै। प्रकाशित करै छै। सब साल नवोदय योजना के तहत कोनो एकटा लेखक के पहिल किताब, ओ नवोदय योजना छै, ओ ओ प्रकाशित करै छै। ओ सेमिनार जे होइ छै, विविध सेमिनार, तकर पेपर प्रस्तुत करै छै। अपने जे गप कहलियै ओकरा एहि स्वरूपमे लेल जा सकैए जे जँ कोनो एकटा, जेना मानि लिअ भाषा विज्ञान छै, आ भाषा विज्ञानक कोनो एकटा विषय पर, या मैथिली साहित्यक एकटा काल भेलै, जेना काल विभाजन छै, ओ एकटा कालखंडके लऽ कऽ एकटा सेमिनार कयल जाय, संगोष्ठी होइ, आ ओहि संग 2 दिनक संगोष्ठी भेलै, आ ओहि संगोष्ठीके पेपर साहित्य अकादमी प्रकाशित करतै। जँ ओहिमे जे वास्तवमे अध्येता छथि, जे वास्तवमे नीक ढंगक मार्गदर्शन छात्रके दऽ सकै छथिन अपना आलेखक माध्यमसँ, हुनका सबके जो संगोष्ठीमे आयोजित कयल जेतै, मतलब आमंत्रित कयल जेतै, तऽ ओ आलेख एक संगे छपि कऽ एकटा, जेना देखने हेबै समकालीन कविता, समकालीन नाटक, समकालीन उपन्यास, मैथिली उपन्यासक विकास, एहि सब टाइपक बहुत रास किताब जे छै साहित्य अकादमी द्वारा छापल गेलै। तऽ होइ की छै जे काज सभक सँ अलग अलग छै, ओहिमे हम बेहतर केना कऽ सकै छी आ बेसी लाभ कोना लऽ सकै छी। बहुत बहुत सुंदर बात। चूँकि सर अपने जे छै से लगातार यूपीएससी बीपीएससी जे वाला जे छात्र सब छथि तकरा सबके जे छै से लेल किछु ने किछु कऽ रहल छी। एकरा से इतर जे छै से एकटा अंतिम सवाल जे जे हमसब एहि पर चर्चा करी, जे बहुत रास विद्यार्थी जे अहाँ लग अबै छथि से कतहु ने कतहु घुमि फिर कऽ हमरो संपर्क मे एबे करैत छथि, वा नहि घुमि फिर कऽ अबै छथि तऽ संवाद कतहु ने कतहु से भेटै छै। एकटा कचक हुनका सबके मोन मे रहै छनि जे मार्किंग कम होइ छै, वा जे प्रश्न पत्र बनायल जाइ छै ओ ओहि तरह से बनायल जाइ छै, जेना मानि लिअ एखन आब नेट अबै वाला छै, तऽ नेट वा जे आर एफ मानि लिअ जो एकटा तूर करतै, संख्या बेसी हेतै, तखन जे छै से किछु गोटा आओर इच्छा हेतै जे नहि हम करी। तऽ ओहिमे एखन लगैया नहि जे जखन मैथिली के लऽ कऽ मैथिल बहुत जे छै से सुसुप्त छथि या सुसुप्ता अवस्थामे छथि, तऽ ओकरा कनेक एक रति ढील देल जाय, ताकि इहो बहाने इहो लाथे जे छै से अहाँ सबके बात एकदम क्लियर कऽ कऽ कहि रहल छी जे अहाँ सबहक जे खाड़ी अइ ताहिके बाद वाला 2टा खाड़ीमे सब गोटा खराबे छथि सेहो बात नहि छै, सबटा विद्यापति के मंच खराबे छै से बात नहि छै, लेकिन अपेक्षाकृत मैथिली के जे चीज भेटबाक चाही से नहि भेट रहल छै। आब जे किछु युवा आबि रहल छै ओकरो तऽ जगह बनै छै ने। ओहिमे जँ मानि लिअ बिहार सरकारके एहन तरहक घोषणा भऽ जाइ छै या केंद्र सरकार एहन तरहक इम्प्लीमेंटेशन करै छै जे जे पी एच डी छथि हुनका 30 अंक, जे नेट छै तकरा 5 अंक, जे जे आर एफ छै तकरा 7 अंक, दोसर भाषा भाषी लोक तऽ दोसर ठाम चलि जेतै, मुदा मैथिल कतऽ जेतै? मैथिलमे जे काबिल आदमी सब छै, जे तैयार छै जे नहि ओ मैथिलीके सेवा करब, ओ कतऽ जेतै सर? जे एकटा एकटा चीज अपनेके बुझल हैत, चूँकि अहाँ अपने एहि सब चीजसँ जुड़ल छी, ई बुझल हैत जे नेटके जे रिजल्ट होइ छै ओ कोन आधार पर होइ छै से बुझल अछि? बिल्कुल। जतेक विद्यार्थी 100 विद्यार्थी अपियर हेतै तऽ 3टा पास करतै, अहाँ बुझै छियै। जी जी। पहिने पहिने स्पष्ट बुझली। दोसर गप छै नेटके अपने क्वेश्चनके कनि जँ सूक्ष्मतासँ अवलोकन करबै तऽ हमर कथन अछि जे मैथिलीके जतेक प्रश्न पत्र हल्लुक रहै छै से कोनो भारतक कोनो भाषामे ओते हल्लुक प्रश्न पत्र नहि छै। जी। हम आब सब चीज एहि पर चर्चा नहि कऽ सकै छी, किया तऽ किछु बात होइ छै, किया तऽ ओ एहि कारणे जे जहन अपने की होइ छै देखबाक दृष्टिकोण छै जे देखबै कएटा बच्चाके की होइ छै जे सवाल अबैत रहै छै मुदा ओ परीक्षामे नहि बना पबै छै, किया तऽ कनिए जे एक रत्ती टेढ़ कऽ देलियै प्रश्नके, सेम उत्तर छै, सब चीज समान छै। जेना एकटा छोट गप कहै छी, अहाँ देखबै जतेक note U P S C B P S C के छै, मैथिलीके महत्व आ मैथिलीके स्थान, भारोपीय भाषा परिवारमे मैथिलीके स्थान निरूपित करू आ भारोपीय भाषा परिवारमे मैथिलीके महत्वके स्पष्ट करू, दुनूके लगभग अहाँ देखबै एके रंग उत्तर सब लिख दै छथिन। मगर हमरा जे पूछब तऽ हम एकरा एक रंग नहि बुझै छियै। एकटा संरचनात्मक प्रश्न छै, एकटा व्याख्यात्मक प्रश्न छै, दुनू एक केना भऽ जेतै? एकटा व्याख्यात्मक छै, एकटा संरचनात्मक छै। स्थान संरचनात्मक छै आ महत्व जे छै से तुलनात्मक छै, कम्पेरेटिव छै। महत्व भारोपीय भाषा परिवारमे महत्व तऽ अहाँके तहन ने स्थापित हैत जे समकालीन जे आन भाषाके साहित्य छै, आन भाषाके जे स्थिति छै, ताहि सङ्गे अहाँ मैथिलीके कम्पेरिजन करबै। अहाँ जहन ई साबित कऽ सकबै जे ज्योतिश्वरके जे टाइममे वर्णरत्नाकर छनि ताहि समयमे दोसर कोनो भाषामे नहि छै, या फलाँ फलाँ भाषामे छै, या 4टा भाषामे छै आ ओहि 4टामे एकटा हमर मैथिली अछि, तहन ओकर महत्व भेलै। बिल्कुल। विद्यापति जहन लिख रहल छथि या मिथिला भाषा विद्योतन जहन व्याकरण छै, सूत्रबद्ध व्याकरण, ओहि समयमे ओहि स्तरक व्याकरण आओर कोनो भाषामे नहि छै, ई जहन अहाँ साबित करबै तहन ने महत्व भेलै स्थापित। स्थान तऽ स्ट्रक्चरल छै जे पारम्परिक भाषा परिवारके कएटा वर्ग छै ओ कतऽ से नहि। मुदा अहाँ हमरो लग अपने ठीक कहलियै जे विद्यार्थी सबके तऽ एकटा छै आवश्यकता, चूँकि विद्यार्थी सब दिल्लीमे तैयारी करै छथिन, हमरा लग तऽ गनल चुनल केओ केओ ओतऽ चारू कात से घुरिए तुरिए के अबै छथि। ठीक छै। आब होइ की छै, जहाँ तक प्रश्न कहलियै तऽ किछु हमर अपन व्यक्तिगतो अनुभव अछि, जे सब पढ़बै छथिन तिनका पढ़बैसँ पहिने लिखबैके प्रयास करक चाही। बेसी गोटे जे यूपीएससी बीपीएससी के तैयारी करवा रहल छथिन से पढ़बै पर ध्यान दै छथिन, बच्चाके सब चीज पढ़ा दै छथिन, ओहिमे कतहु मेहनतमे कमी नहि छनि। हम एहि बातके जिनका देखै हम जनै छियनि सबके, किछु गोटेसँ आमना सामना अछि, किछु गोटेसँ नहियो अछि, मुदा हम सबके नामसँ परिचित छी, कतहु ने कतहु कोनो ने कोनो रूपमे जुड़ल छी। मुदा ओ सब पढ़बैके जे ढंग छनि, एक आध गोटेके छोड़ि कऽ हम नाम नहि लेबऽ चाहब, किया तऽ कनि जी प्रोफेशनल जे केओ प्रोफेशनल पढ़बै छथिन ताहिमे नाम लेनाइ उचित नहि छै। नहि, किछु गोटे करै छथि, किया तऽ कोनो विद्यार्थीके सबसँ पहिने लिखबाक प्रैक्टिस 10 दिन 20 दिन करक चाही। अखन ई समस्या छै जे नीकसँ नीक विद्यार्थी, हम नीकसँ नीक एहि दुआरे कहलहुँ, भऽ सकैए ओहिमे कए गोटे उत्तीर्णो भऽ गेल हथि, नीकसँ नीक विद्यार्थी के जहन वएह चीज कहबनि अहाँ लिखियौ, किया तऽ अहीँवला प्रश्न एकटा सफल विद्यार्थी हमरासँ केलनि, सफल विद्यार्थी मतलब हुनका IAS नहि भेल छलनि, मगर आओर चीजमे ओ सफल छलाह, UPSC छलाह। ओ कोनो ओ बहुत गोटेके सामनेमे हमरा कहलनि जे लोक तऽ नम्बरे नहि दै छै यौ, तऽ हम हुनका किछु नहि कहलियनि, खाली हम हुनका एकटा कागज देलियनि, कहलियनि भोरसँ साँझ तक हमरासँ जे भेँट करबाक लेल एलहुँ हँ, 500 गोटे छलाह, कहलियनि की लिखबै? किछु नहि, अहाँ गाम पर से एतऽ एलहुँ ने हमरासँ भेँट करै लए, हमरासँ फोन केलहुँ, समय लेलहुँ, किनकासँ गप केलियै, टेम्पूसँ एलहुँ, गाड़ीसँ एलहुँ, पैदल एलहुँ, कनि एकटा लिखू। ओ लिखलाके बाद हम ओतहि जे हुनकर पैरवीकार छलखिन तिनका देलियनि, कहलियनि एकरा पढ़ियौ, एहिमे कतेक नम्बर देबै से बात करू। तऽ मैथिलीमे नम्बर बेसी दै छै कि कम दै छै? मैथिलीमे नम्बर के मतलब कम से कम लिखनाइयो हर्षिकार दीर्घिकार के उच्चारण ठीक नहि अहाँ देखबै, एतेक तऽ नीचा नहि ने कऽ देबै जे काल्हि जे क्रॉस चेकिंग होय ताहिमे जे केओ हम जे केओ जाइत हेता, हम नहि कहै छी, उदार तऽ हेबाके चाही। किछु गोटे अहाँ कहै छी ई गप आ बहुत गोटे कहै छथि मैथिलीमे बहुत नंबर देता है, मलयालममे बहुत नंबर देता है, तऽ इहो सुनऽ पड़ैया बाहरमे जे बहुत नंबर दै छै, कमो नंबर दै छै। दोसर गप, जहन अहाँ एवरेज देखबै तऽ बहुत किछु विद्यार्थीके नीक नंबर अबै छै। अहाँ देखबै जे बहुत विद्यार्थीके हाईएस्ट नंबर एलनि हँ, मुदा जी के मे नहि एलनि, ताहि कारणे ओ सेलेक्ट नहि भऽ सकलै। तऽ उदारता हेबाक चाही, उदारता हेबाक चाही। तऽ ओतऽ अहाँ बुझै छियै व्यक्ति व्यक्तिमे अन्तर होइ छै, जे केओ परीक्षक छथिन ओ, मगर केहनो परीक्षक हेता ओ हुनका अपन भाषा कने ने कने उदारता हेबे करतै। हँ, मगर जहन ओ शिक्षक कनि हावी हो जाइ छै, कनिए ने कनिए शिक्षक हावी हेतै, तऽ ओ एना नहि हेतै जे आँखि मुनि कऽ ओ सबके एके रंग नंबर दऽ देथिन, सबके बढ़िआँ 80-90। एक तऽ यूपीएससी के सिस्टम किछु अलग छै, परसेंटेज देखबै जे आन विषय सबमे कते अबै छै। लोक कहै छै जे फलाम एलै 75%, तऽ 75 एलै दू गोटेके, चारि गोटेके, एक गोटेके, तीन गोटेके। ई नहि छै जे एवरेज जे जे हिस्ट्री रखलकै सबके ओते आबि गेलै, जे फिजिक्स रखलकै तेरा 75 आबि गेलै, मुदा दूटा के 75 नहि एलै से गप नहि भेलै। तऽ 75 अबै छै आ मैथिलियोमे अबै छै, मुदा जे केओ जाइ छथि हुनका संवेदनशील तऽ हेबाके चाही आ एहि बातके तऽ ध्यान रखबाके चाही जे कोना हम कऽ सकै छी। मगर एतबो नहि जे लोग की कहे दूर रख जे चल ना, चलो ना, मैथिली रख लेते हैं, उसमें तो कुछ भी लिख दोगे हो जाएगा। ओहो निगरानी आवश्यक छै जे दायरामे रहि कऽ जे सम्भव होइ ओतबे। तऽ ई सम्पूर्ण रूपसँ ई सत्य नहि छै, आंशिक सत्य तऽ होइते छै ई सब चीज। जी जी, बहुत बहुत सुन्दर बातचीत रहल सर, और बहुत बहुत धन्यवाद। हर विषय के एतेक फरिछा के जे छै से अपने रखलहुँ और ई बातचीत जे छै से हमरा सबके आगो जारी रहत, कारण समय विशेष पर जेहन जेहन सवाल हमरा सबके अबैत रहत, कारण हम यूपीएससी बीपीएससी में तऽ नहि बैसलहुँ हेँ, मुदा जे सवाल हमरा अबैया, चूँकि अहूँ एकटा माध्यम छी, हमहूँ एकटा माध्यम छी, और हम दुनू गोटा माध्यम जहन एक संगे जुड़ब तखन जे छै तेसर जे लाभार्थी छथि या जे लाभान्वित हेतथि तिनका लग चीज पहुँचैत रहतनि। सर, अपने एलहुँ, एतेक रास खनियारि के बातचीत केलहुँ, ताहिके लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। हमरा ई अवसर देलहुँ आ संगे संगे मिथिला मिररके हम बधाई दै छी जे आओर आगाँ आर नव दम ढंगे मिथिलाके जागरणक अग्रदूत बनथि, अग्रदूत बने। आ निश्चित रूपसँ हमरा लगैए जे अहाँके एहि टाइपक गपसँ जे वास्तविक जे रियल जे छै, किया की होइ छै, गप हम बड़का बड़का कऽ सकै छी, मुदा यथार्थ तऽ यथार्थ छै, ओकरा अहाँ झाँपि सकै छियै, छाटि देतै, ओहि यथार्थ पर तऽ जाइए पड़तै, जमीन पर तऽ माटि रोपै पड़तै, चाहे ओ मैथिली आन्दोलनकारी होथि, शिक्षक होथि या आम जन मैथिल होथि, सब गोटे। धन्यवाद। बहुत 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 धन्यवाद। तऽ ई छला है डॉक्टर अशोक अविचल, और निश्चित रूपसँ जतेक हिनकासँ कटहगर प्रश्न पुछलियनि ओहि प्रश्नके जतेक बढ़िआँसँ बढ़िआँ जवाब दऽ सकैत छथि, और इएह जे छै से एकटा कुशल जे वक्ता छथि या कुशल जे एकटा प्रशासक छथि हुनकर ई निशानी होइ छनि जे सवालके डिफेंड केनाइ, सवालके मतलब जे हिसाबसँ अहाँके केओ गोटा अटैक कऽ रहल अइ ओहि हिसाबसँ ओहि सवालके जवाब देनाइ। आजुक अंकमे एतबे, अगिला अंकमे एहने कोनो विद्वान संग हमसब बैसब, ता धरिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने लोकनिके। नमस्कार, जय मिथिला।